खेल भऽ रहल छै ई मदारी वाला खेले ले त नाचे वाला आ ई हमर बहू किया नाचे छै बिन के धुन पर हाँ? देखो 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 जा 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 ई तऽ नागिन जकाँ नचै छै ये। हाय सपेरा हाय, हाय, हाय सपेरा पगला आग लागली पगला आग लागली हां अरे क्या हुआ क्या हुआ बहू के किया नचाबै छी तू बिन के धुन पर दिमाग आर नहि अहाँके? अगर तोरा दिमाग नहीं काट कर देखी तो पूरा कपड़ा गंदा कर के साड़ी पूरा गंदा कर के बाप रे बाप ए मूर्ख बालक जिसको तुम अपना पत्नी समझ रहे हो वो पत्नी नहीं है वो जहरीली नागिन है नागिन दिमाग में तोहर खराब भ गेल हन हैं? ई सपेरा छा कि सपेरा के झड़ छा ई हमर बहू के बीमारी है जखने बीन के धुन सुनै छै ना त नागी के तरह एना ना फोक कटत रहे ना ना कुछ के तरह है हैं कैसी बात करती हो तुम सही बात कहै छी गानो सब बजै छै ना डीजे उजे पर बाजा उजा बजै छै एमे नागिन वाला ई लगा छै नाचैत सीढ़ी रहै देवी छै। वाला हाँ। त ई नाचैत रहै छै एकर आदत है ई नागिन नहि छै ई हमर बहू छियै मैं जिसको बरसों से तलाश करता आ रहा था वो नागिन यही नागिन है आय। क्या कि मैं अपने नाक के सुघारी से पता कर लिया है दिमाग तोहर खराब भऽ गेल हन तोरा बुझाइ छै कि नाग वाला नागिन वाला भूत सवार छै। बजाओ बजाओ आय, क्या बोल रही है क्या बोल रही है तुम आय, आ कहे बीन के धुन बजावेला जा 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 जा, आय, आय। देख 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 है देख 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 बाप रे बाप ई घर में तांडव खड़ा केने देखै छियै देखै छियै तमाशा जे केने कुछ करू हैं? ना। ई लोग सब देखते गांव घर के त की कहते तमाशा खड़ा केने हैं, ई नाग नागिन के धुन पर डांस करल जाय कनिया के हम घर से बाहर नहीं निकल दै छियै आ से देखियौ गे देखियौ सबसे नीक है ई सपेरे साथे भेज दै छियै ओ बिन बजे त ई नागिन के तरह जोड़ के उगाल दो। पकड़, पकड़, उगाल दो आय नागमणि उगाल दो नागमणि के मुँह से नागमणि बजाओ ने अरे क्या हुआ लाज शरम नहीं लाज शरम नहीं आय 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 बाप रे बाप बढ़िया ये हमको क्यों मार रही है हमको क्यों मार रही है दीदी तोरा कते देर से कहै छै तू नागिन नहि छै ओ हमर बहू छै तऽ किया नहि बात समझै छी हैं? दिमाग तो फिर वो नागिन धुन पर डांस क्यों कर रही थी अरे नागिन के धुन पर ओकरा डांस करे के आदत छै बीमारी छै कहै छै नहि समझै छी हैं? ई नागिन रहतै तऽ अखन तक साँप नहि बनि गेल रहतै बनलो साँप हाँ, नहीं बना सही बात कते देर से तू बीन बजाबैत हबी तोर मुंह दुखा गेल होतो आह, अब बीन भी ना मनी भी नहीं निकाला कता से निकलते उ इंसान छै तऽ मनी कता से सॉरी सॉरी गलती हो गया मैं गलत जगह आ गया जकर को दिमाग में तोर काज नहीं करे छौ हैं कुछ भी आए आखिर मेरा मेरे में क्या त्रुटि हुई आए तो सुनहारी से पता लगा लेकिन नागिन यही है तोर लेकिन नाक नागिन खराब भ नहीं। गेल बुझा सर्दी भ गेल औरत- हमरा के बुझली औरत औरत से पटा गिरे हो की ठीक है गलती क्षमा कर दे आज हम मांगना एलम तऽ पकड़ अगर जे हाथ तोड़ देबो सब पेरा तोरा देखियौ ने बम पटा केना घुस गेलै अंगना आ ई दीदी एकरा देखी एकरा देखी हैं नाच करै छै नाच लोक के एकरा सपेरे से बियाह करा दी त नीक रही नहीं ओ बीर बजे त चौक पर मदारी के खेल खेलती का ई नागिन के धुन पर बात छै कि हमरा केनिया मोसँ नाचैके आदत छै गाँवो घरमे ककरो बियाह शादी होइ छलै ने।